अमल दादा कतऽ चलि गेलै चेने जाय ओकरा भैंस लग बान्हि देने छलहुँ तते ने ढील पटि गेलै आ अठगोरवा पटि गेलै से नहि कहि सौंसे लोटकी लागिते छै एकरा क्लिनिक प्लस आनि के आ तना ने धू देबै सब पूरा के के हटा देबै बाप रे बाप। हाँ हाँ दादा चाहे की भेल रे? दादा हाँ मत काने त तोला कहाँ कहाँ ने खोज लिया आ तू ओतऽ आबि के बकली लंग बैठल ए, छह। ढील अठगोरवा तते ने छै से नहि कहि। तोला पता छै एक बात दादा? हाँ बाज ने। दादी के की होइ छै? हमरा नहीं है पता की होइ छै से। की जब कहले अखन तोला एक कलती पता है नहीं है, तऽ ने? बाज ने तो। दादा हो दादी छिक ले त पिए छा, दादा हो दादी छिक ले त पिए छा, धुकल धुकल मुचा धुआं फेंकै छा हो, धुकल धुकल मुचा धुआं फेंकै छा, दादा हो दादी छिक ले त पिए छा, दादा हो दादी छिक ले त पिए छा, हो दादा दादी के कहियो फेफला हाँ हाँ जैल जेता हो, आ तोला मलै छै पहिले दादी हाँ हाँ मैल जेता हो। बुझला कि नहीं? ई सिगरेट पिए छ? हाँ। ओकरा तऽ भाई हम मना केने छलियै से नहि पियै ले। हाँ दादा दादी के कहियो फेफला हाँ हाँ जैल जेता हो, आ तोला मलै छै दादी पहिले हाँ हाँ मैल जेता हो, आ किछो कहला पर हमला गाली दै छा हो, किछो कहला पर हमला गाली दै छा, दादा हो दादी छिकले त पिए छा, दादा हो दादी छिकले त पिए छा न हो। बाप रे बाप। एकरा तऽ भाई के के बेर भाई के हम मना केने चलू, एक बार नहिते भऽ गेलै तबियत खराब, ओकरा लऽ गेल चलू हॉस्पिटल, से डॉक्टरो मना केलकै। डॉक्टर तब की नहि कहने मानै छलै? छै। दी सिगरेट सब नहि पियै ले। छिकले सब पीला छै, बाप रे बाप। फेफला जे छै फोपी बनि जाय एकर, ओनाहितो दादी के नाम फोपी छै, ई नहि होय फोपी छै फोपा बनि जाय। बुझला तऽ कि नहि? सहिए कहै छी, खोखला बनि जाइ छै ई सब पीला। आ हम मना कऽ लै छियै तऽ हमला बात के कोनो मानबे नहि करै, दूगो गाल दऽ दैया आ नुका के जता नुका नुका के छिकलेट पिए। इएह बात छै, हम निकलि जाइ छियै, ओ अपन चोरा कऽ पी लैत हेतै, आ तू गेल हेबी तऽ तू देख गेल हेबी। हाँ हम 5 बेर मनाओ के लिए हमरा की कह बौआ नहि कही दादा के नहीं अरे कही, बाप। 5 गो रुपया देबो। तोरा लोभो देलकौ? हाँ चल ओकरा अपना तऽ हम जल्दी चल, कही तू अपने छी। चल। तोरा नहीं बिचवा जो है, चल जल्दी। बुझा जे लोग के अमल छै ओ छूटि जेतै, अब हमरा ई सिगरेट के अमल लगल है तऽ छूटते कतबो चाहबै तऽ। बचपने से हम बीड़ी पियली, जब माये बाप ने छोड़ेल तऽ ई बुढ़वा कतऽ से छोड़ेतै? आँय नैहर में बचपन में बीड़ी पिए छलहुँ, अब जाकऽ देखी जमाना चेंज भेलै तऽ सिगरेट पिए छी, कहै छी सब दिन बीड़िए पर रहू, सिगरेट पिए छी। आ उ जे हमर पोता है से हरदम कहैत रह जाके दादा के कहि दै छियौ, दादा के कहि दै छियौ, आ जाकऽ बुढ़वा के कहि दै है तऽ बुढ़वा हमरा चारि चोरी के मारि मारै है। बुझा तऽ मारला से अमल छूटि जेतै तैयो नहि बात बुझै है हमर बुढ़वा। आँय आ बात बात पर चारि चोरी के मारि मारतै, सिगरेट छोड़ि दही, सिगरेट छोड़ि दही। जहिना जहिना जमाना चेंज भेलै हम बीड़ी छोड़ि कऽ सिगरेट पीलियै, आब सिगरेट आओर जे जमाना चेंज होतै तऽ सिगरेट छोड़ि कऽ सेंटिस कहै है, अथी कहै है ओकरा, से पीबै, से पीबै। ओहिके खातिर हमरा खेते पथार किया नहि बेचऽ पड़ो, सबटा बेच बिकिन के पीबै, कियाकि अमल जे एक बेर लागि गेल है छूटै नहि है, कतबो कोशिश केलियै तऽ नहि छूटै है, तऽ की करू? आँय जब तक पियै नहि छी तब तक तऽ मोने दिल नहि लागैत रहै है, आ पियब नहि तऽ हम जियब कोना? जल्दी चला दादा, जल्दी चला, हम तोरा दिखा। कन्या गलती भऽ गेल। कथी हम सनका देलहुँ? कथी हम नून तेल पका के क्या देलियै? और जते हम मानै छियै तते तऽ कोइ नहि मानै छै। दादा जे मत के मैं तोला तो अपने छुजिया लो ने लो तो। ए कन्या नहि मारे, नहि मारियै। बाप के येलु अपने छुजाई ने एकन हमला कहे कन। तोरा दिन का तौरी धरल को, तोरा मोतिया बिन धरल को, तोरा दाना के धरल को, तोरा धरल को। ए बेल को बाजू हमरा बाजू दादा कन्या। दादी के बारे में कुछ कहि नहीं सकै जा, बुझलक नहीं? केना? कऽ देबो। दादा हो, चल, चल। जल्दी चल हम तोरा देखबै छियै। दाय गे दाय गे तार पिटिया तोड़ देलक छौड़ा रे। पहिने सिगरेट बार बार चोरा छुपा के पिला है, मार देबो हम तोरा। कोनो चीज हेतौ तऽ बच्चा तोरा पुतहु करतौ लाज है। 75 दिन तोरा मना के नहीं, तोरा 75 दिन मुँह तोरा अपना फाड़ दो। मार देला बुढ़बा, मार दे तू हमरा, मार दे। तो मार दे देबो। नहीं गेल छे तू। चोरा चोरा के पीले सिगरेट। आ, गई मैं, गई मैं। दू दू का पैकेट सदा दे जा डेली। मुदा और डार के तोड़ दू तोरा। ए दादी, बाप रे बाप, हम नहीं तकलू। दादा छै बात कहो कि नहीं? रे छोड़बा। बीच बेर तोरा मना कऽ ले छिकले ते बीली ई सब नहीं पियल कर। आय आयल छै चलील खराब भऽ जेतौ, फो फेफड़ा जे हो फोपी बनि जेतौ। फेफड़ा फेफड़ा फोफी बनतै? आगि लगौना तू छै एक नंबर के। आय तू सही कहै छै। तोरा में चले सिखबै आउ। छौ, बच्चा भऽ के तोरा सिखबै छौ। अब देखो, एक बात हमरा कहू। अरे कोई चीज के हमरा हिसक लागल है, चसक लागि गेल है एक बेर, तऽ एक बार जे चाहबै से छूट जेतै? फिर फिर फेर पिया सामने में। फिर आ, पीबे आउल पीबे। रे बौआ, पूरा पैकेट मुंह में दऽ के आगि लगा देबो तोरा। पूरा पैकेट दऽ के आगि लगा देबो गोटे मुँह आ पीते रहि जेमे तू। मुँह झरक तऽ जेतै। बढ़िया रहतौ, यहाँ में झरक लागि जेतै। जेतै। केहन बात करे है, केहन? केहन बात? आँय, तोरा पूछे के हम घरारी सब बेच के इलाज में लगा देलियै। आब धो लेतो, अगर फेफड़ा में धो लेतो तऽ के बुझै छी कते रुपया लगतौ तोरा इलाज वाली में? एक बार में भेल छलै आ तब देखलियै, तब कनी टुनटुना गेलै तऽ फेर पीलहुँ ने। डॉक्टर लो साहब नंगलो गेल छलै तऽ डॉक्टर साहब तोरा की कहने छलै? आँय? अरे बौआ, से नहि पियै लए दिमाग के छिकाइ बाप रे जाइत। हमहूँ बुझै छियै, लेकिन के करू? एक बैग जे चाहबै से छूट जाए तऽ नहि ने होतै, मरिए जाउ। तेल माले हो, चल चोली के माल दादा। चल घर पर चल, पड़ोस के देखाइ ले। आँय। चल। अच्छा चलू। चल। नहीं, चल। आओ, डर पीठी टूट गेल। खाली बीड़ी पी पी के आ खेनाइ पर ध्याने नहीं, खेनाइ सब पर। हो। हाँ। हमहूँ आइ तोले चाहते के बात। चलो बबा, खइहे। हाँ। बुझक चूल्हा जरते है, आई कनिया मोगी छोड़ के कतऽ चल गेल है? आय। दादी गे। हाँ रे पता। लाने लाने लाने, जल्दी चल काला। ला, खा दो दादा, पोता खा। बुझी दादी गे। हाँ, पता। हमरा दादा जले खाए में बड़ न लागे है। खा। भर पेट खा, भर आ पेट खा। तोलो दादा साथे जले खाए। बुझी अरे गाले कोई दादी की? हम लाज के तोले नंग छुतबो। नहीं रे। ओ गया। नहीं रे, पता नहीं, मैं तोहर मारता जखन तक कभी दादी लग में सुतबा, दादा लग में सुतब त मैं मारता। तू हमरा तो केना सुतबी तू? चुतबा तोले न तोला हम प्याल हाथ जाय देबा आ तोरा नोचनी भेल हन, हम पितियो हगुआ देबा खूबे। नहीं गे दादी? कोई ना बाबू, सुतिया सुतिया, दादा लग में सुतिया, ठीक छै? लेकिन हम नहीं चुतबै बुलबा नंग। अब से किया के न सुतबी आब? किया? हाँ, कखनो के तीन चन मारि दै चाक तू। हम तीन सौ मारि छियै? तऽ मारे नहि चाक। ई गाछ छियै, हवा में उड़ि जाइ छै। हवा में उड़ जाइ छै बात तेहने करिया। दादा तेहने पोता, दुनू के बहस तऽ हरदम होइते रहै हन ना। भात आनि दियन? नहि, भऽ गेलै। भऽ गेलै। केहन बौआ, नीक छलै? बड़ सुन्दर। बना चल रे। बाबू, तू दालि समेट के सका, दालि दालि खा बेसी। हमर बेटा के देह में हुब्बा होतै। आय, हमर बाप के देह में हुब्बा होतै, खेते बढ़िया छिका। हाँ। हाँ। काम धंधा करते करते मार सरै। ओ का धो के रख लिए है त गिरथान बन के देलके बुढ़वा के खाय ला। आ काम धंधा जखनी करे ला कहबै तखनी कोने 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 बीड़ी सिगरेट धुक करतै। आय, आ एकर जे लाज शरम होय, देखो केना बुढ़ौरा के केना थरिया परस के खा रहल। हिनका कनको लाज शरम नहीं होय। हमरा कथी के लाज? जेहन बुढ़िया तेहन बुढ़वा ना को जब हमरा ठेकान। ई काया, ई काया खौका दारू बिगड़ गेल, ई काया खौका आरो बिगड़ गेल। तोरा बार बार कहै छै, ई बुढ़ौरा साथे नहीं खो, ई बुढ़िया के संग छोड़, ई बुढ़वा के संग छोड़, त तू खबरदार खबरदारी बोलथिन, एक लबा नहीं बोल सकल, एक लबा नहीं। केहन बात अहाँ करै छी? खाय पर में तो लोग दुश्मनो के नहीं मारे है, आ खाय ला हमर पोता बैठल तकरा मारे छी। पोता खाय ला बैठल, हमर बेटा के त नून तेल पढ़ा के खिया के त मतिया लेलखिन, अपना बस में कऽ लेलखिन दुनू बुढ़वा बुढ़िया। आँय, आरो हमरा कहै छथिन। आँय, देखू कनिया, खायल जाल छलै, हम अहाँके तकलियै, अहाँ नहि मिललियै, ताहि दुआरे खाना निकालि के दऽ देलियै। हम बुढ़वा के भूख। खाना निकाल के मतलब घर के गार्जियन निकल गेल त घर के बर्बाद करे पर लगल ई बुढ़वा बुढ़िया। कथी बर्बाद कऽ दू? कथी बर्बाद कऽ दू? कथी बर्बाद कर? ई जे खाना मिलै छन से संजय बाप रे, हमरा सुनाबै है कनिया के न गाय पर छै ससुर के, ससुर के लोग के न गाय पर है। बचिया निर्धनिया रे तन हमरा बेटा के तू अपना मत में कह लेले है। हमर बेटा हमर कहल नहीं करे है। आय अखन हमर बेटा हमरा टहल में रहित रहा, हमर बात मानत रहा। ई साला ना छोड़ नहीं सकलो। बाप रे, हिटलर नहीं बनथिन हमरा। लाठी पकड़ के उठा के फेंक देबनि खेत में। छोड़ भटिया हमर बेटा। छोड़। धनिया धनिया करै छै। छोड़ कनिया। जो हमर बेटा के आइ दिन से टक नहीं सकले। आ टकबी त तोरा झाड़ू से झाड़ के भगवान अंगना घर। हम ई केहन बात करै छी? बुझू तऽ हमर पोता के हमरा सामने में तऽ मारि मारलियै। तोहर पोता आ हम जे 9 महीना पेट में रखलियै आ 9 महीना के दुख झेललियै तखन हमर बेटा नहि भेल। तोहर पोता भागै छै कि नहि छोड़ि। गेदाय गेदाय, कते मारि मारला धोछी हमर पोता के, कते मारि मारला। ओ बच्चा के की कसूर छै? आय, हमरा लग में अबै है, हम सही बोले 5 गो रुपया दे दे छी कुछ किने के खा ले, ताहि दुआरे बच्चा के दोख नहि छै, ई कनिया के दोख छै, पीटै छै से। कहियो तऽ बाप रे बाग बाबू हमर बच्चा कते कोने तो होते। आय, हाँ, जाइयो ने सकै छी, देखै छी केना खाय है, तोरो झाटि के भगेबो, तोरो बढ़ने लगा। आब की करत? हमरा सबके एक के भगा देलक। कनिको कखनो जाय के नहि छै सास ओकरा लग। ससुर जी का कदर अपने नहि, बनायब हरदम। अपने खायब। बाप रे बाप, मार्केट में तते महंगाई है, जे सामान 100 रुपया में छलै से आब 150 रुपया के भऽ गेलै। रे रे अच्छा, एतऽ बैठे किया कानै छी? मुर्गी में मार। ना मार गो, चल दे, उठ तो चल ना रे। ओए ओए ए, किया मारे छोरा के? किया मारलियै? हाँ। मारबै नहि, मारबै नहि सारा दुआ के। ई सारा दुआ खाली दादा दादी के साथे दोस्ती करैया। आय कथी छियै? जन्म देलियै हम, करम करबै हम, आ ई दादा दादी के पोछ लेके उड़तै एनी टाइम। रे सारा दुआ टुनकी वाला, जेहन तू छे तेहन तोहर बेटा हो आ तेहन तोहर पूरा खानदान हो। सब तोरा लिए खराब भऽ गेलो। अरे पोता दादा लग नहि बढ़तै, दादी लग नहि बढ़तै, केकरा लग बढ़तै ये? रे सारा दुआ, जादे बोलबै त मुंह कान के फोड़ देबो। 200 रुपया के नौकरी करै छै आ हमरा पैर के नीचा रखबे? मारबो एक तो मार के ठठा देबो बढ़िया से। हम भी कमा के लाबै छियो, हम भी सब कुछ करै छियो आ हमरा तू रुआ झाड़बे? आँय? हाँ, बड़ा कमा के लाबै छै। देखै छियै तऽ ब्लॉक में लाली लिपस्टिक लगा लै छै आ चमकते चमकते चल जाइ छै, हील के चप्पल पहिर के, कांख में बैग लटका के। रे सारा दुआ, हील के चप्पल नहीं पहनबै, लाली लिपस्टिक नहीं लगेबै त नेता विधायक से केना हम भेंट करबै आ केना हम कागज देबै आ केना रुपैया कमेबै से कह तू हमरा। हाँ हाँ, केना कमै से हम सब बुझै छियौ, सब बुझै छियौ। ये हमरा ला लाली लिपस्टिक नहीं लगबै छै, नेतवा से लगबै छै आ विधायक ला लगबै छै। ज्यादा बोलबै त लातिएबै बढ़िया से हम। बच्चा के मारल नहीं कर से कह देलियौ हँ। नहीं, बच्चा के आरती उतारियो, तोरो आरती उतारबो, तोर बेटो के आरती उतारबो। हमेशा जब देखा बच्चा के डेंगे ना हमरा हमरा माय बाप जाइ छै दादा दादी लग, आब लेत लैया। धान के चार गहूम के बोरा लाबै छियो त खाइ छौ बैठल बैठल। आँय, आ कहि दै छियो माय बाप के समझा दही, हमरा खाना बनल में खैतो त टंगरी हाथ के तोड़ देबो। किया माय बाप के खाना नहीं देली जे? केहन देबो, केहन देबो? बना के रखबो हम काल दाल दाय के नाम भौ जाय के। आँय, तोहर महतारी कहने कोने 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 बीड़ी धुकला घुरै हो। काम काज करे ला कहै छै त बज्जर कहै हो, खा जाओ लुत्ती लग जाओ देहिया में, अगर आही ढुक जाओ पेटवा में। तो उ कत्ता जेतै बुढ़वा बुढ़िया नहीं देबै त खाना बना के? तू काहे व्यवस्था करतो बुढ़ौरा के? काहे व्यवस्था करतो? ना तो तू व्यवस्था कर के दही, हम नहीं केकरो खिलाइबो। हम व्यवस्था कर लेबी तऽ हम कमाबै छियै केकरा ला? हुनके ला ना, तोरे ला ना, बच्चे ला ना। तोहर कमाई में त शीश महल बन गेलो। कह देखै छी ना, चार पर घर नहीं हो आ कमा के दै छै तू। बड़का बड़का तू मार खान बनै छै हमरा लग। हर माँ बाप बाल बच्चा के पोसै छै कि वो बाल बच्चा हमर बूढ़ के सहारा रह, आ से बाल बच्चा जब कुपात्र भऽ जाइ छै तऽ माँ बाप केकरा केकरा सहारे रहतै, केकरा सहारे? कते शौक से लोक बेटा के बियाह करे छै कि घर में पुतोह आयत, सेवा सत्कार करत, घर दुआर नीक से चलत। हमे है पुतोह जे आबै छै तऽ माय से माय के बेटे छीन लै छै, तरह तरह के दुख दै लगै छै। तऽ माय बाप कतऽ भऽ कऽ रहतै? हमरा लऽ धऽ कऽ एगो बेटा यऽ आ एगो पुतोह आ एगो पोता, आ से पुतोह हमर एहन चंडालनी भऽ गेल जे कि नहि कहियो बेटा के लग में जल्दी आबऽ दै। पोता हमर चलि अबै, हम बच्चा कनि हमरा लग रहि जाए तऽ ओकरा चारि चोरी के मारि मारे। कथी ले काने छी? दुनू आदमी के तो जिंदगी काटि ले। कानू नहि तऽ की करू, की करू? कानू नहि तऽ जे बेटा पुतोह के बारे में ओते सोचली, से बेटा पुतोह एक बेर बुढ़बा बुढ़िया के का होला तक नहीं पूछे है कि बुढ़बा बुढ़िया खेलकै कि नहीं खेलकै, मरलै कि जिलै, ओकरा कोनो मतलब नहीं। अपनो सबके कोन छियै, केनाहितो जिंदगी काटि ले। बथाने पर नहीं जाबो अगना। हमरो कहाँ मतलब या, बस मतलब या तो वही नैनटा के पोता या तेकरा से ओकरा मुंह देख के हम कहुना कहुना के रहै छी, गैर बात सुनै छी। दादी के दादी। बा हमर कैला आबि गेला बेटा, कैला आबि गेला? तू दुनू किया काने छी, किया काने छी? आँय? पोता, तू कैला आबि गेला? देख तऽ तोर माय देखतो तऽ फेर तोरा मार। तोरे बाबू रे बाबू, हमर पोता के कते मार मार लगा के दाय रे दाय। बहुते मार मारलक माय दादी के। कते चोट बहुते मार मारलक। कते चोट लागल बाबू? फुला दे कि ना पीती जा, फुला दे लगे, गोल बंद कर दे। चल चल के मार मारलक तो फुला देल के मारे तुम्हारे। चल चोरी के मार मारने पिठे पर देने एहन कसिया भर ग माय। गोल बंद बुझलू ने कि कन्या है ते यार करवा है मत एक नंबर के चाल चके गाका के दम चुल बेल जाएगा ना हमने माले तेरा तो। अपनो बाल बच्चा पर में दया धर्म नहीं है तो केकरा पर दया धर्म करते हो? अबुआ कुरा में अबुआ बने कोला में नहीं बैठल थे, नहीं बैठल हुआ है ओ दादा। के नहीं बुआ, क्या नहीं हो चुप पैसे गाय लोग के नहीं बैठल हुआ है, कन घाव है कन एते ता पुंची ना ना बहा दे चुप बुआ। गाय ले पल दे। ना के खीले निकाल दो दाइब के ना के। नहीं हम लाभ के नहीं कल बाबे किया। ए निकाल दे बुआ, तब चूना लगा देबो। नहीं लाइट में छुतबे ना तो अब तू बहा दिया बढ़िया। उतार तू के तो जा दे। पता बात सुन हमर। की? जा तू घर, अगर मैं देखता तो तोरा फिर बड मार मारता हमरा सब लग में, बुझला? हा नहीं जाबो, नहीं जाब माले हमरा मत के गो बाबू के। हाँ। हाँ। कल की दादी के की बच्चा? तू तो के बने केली नहीं आ दादो बैल पेतने केल के कैला बतले चले की झगड़ा कोले लगले मल में। की खा देखने छी हरदम हर संग जी का तोहर मतारी केना करैत रहै हा, देखने छी कखनो हमरा दुनू प्राणी के जे देखऽ चाहते कखनो नहीं कान तू नहीं कान। अरे हम छो ना तोर पोता के नो कोनो चीज के चिंता नहीं कर तू। तोरे मुंह देख के तो रह जाइ छी रे, तोरे मुंह देख के। खाली नहीं तो हम देबा के कहै छी कि हे देबा जल्दी से हमरा लग चला भेजा ताकि ई दुनिया से हम छुटकारा पाओ एहन एहन लोग से। ई की बाजै छियै? किस से किछ बाजै छियै? देखियौ यो काना लगलै बौआ। कैला तू कने छ पोता, कैला कने छ? गन में नहीं। किया, की भेलो तोरा? अगर तू दुनू मर जेबी तो हम तो मैं तू अलबब तू अलबा जेबे। किया मैं तोर हबी? तोरा my हो ना बाप हो ना, ओकरा लग में रही हो। देखे नहीं छ कते दस हमरा दुनू प्राणी के करे हो। मैं बाबू जबे जी तू कॉलेज जी ना हमरा माने जी तू ना। आ तो ही के करन तो तोहर में आते हमरा बेइज्जत करत रहा हरदम। कॉलेज बुढ़िया हमर बेटा के नून तेल पर के खिया देने। बेटा कॉलेज रहते तू कहे के हमला नहीं नहीं यार कहियो कि मैं आगे दादी के जाम खाला नहीं नहीं तोरा ले ना बाबू। वो चला के नहीं ना ना। नहीं पोता, तोहर में देखते तो मार दे पोता। बाप रे। नहीं हम तू तो नहीं देखते हम चला के नहीं ना। सुन लाल पोता रे, देख देख लिए छोरा कते के अथी छै अखन तू आबि गेल, केतनो मारै छै तब ओ आबि जाइ। कुछ कतबो मारे हमर पोता कत चल अबे हमरा लग में। आ देखियो खाना पोता के दया छै जे भुखले छै तऽ आनि दै छै चोराइयो के। हमरा तऽ डर होइए, अगर उ जे देख लेतै ओकर माय तऽ फेर चारि चोरी के मारि मारतै ये। मारबै, खाय छै छोड़बो करै छै, खाय छै छोड़बो करै छै, आ साँढ़ पारा ढकाइ छै। ने कम से कम इंसान के तऽ खो ना, आ एना जे टांग पसारे छै चितंग हो के इंसान जगह खोला नीचा बैठ के खो ना। के रे लकवा धराउ ना, तोहर कमाई खाइ छियौ, तोहर बाप के कमाई खाइ छियौ, तोहर तोहर खानदान के कमाई खाइ छियौ रे सारा दुआ। तू हमरा मारबे? तऽ कते कमाई खाइ छी? हम अपन कमाई खाइ छियै। हाँ, तू अपन केकर कमाई कमाई खाइ छै? खाइ देखै छै? छियौ ने कथी के कमा के लाबै छै, कथी से नहि। लकवा धराउ ना नहीं तन के यलु हल हमेशा हमर बिया खाली कागा कागा जका क्या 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 केने रहै कनि नहीं त्या कागा जका क्या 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 कखनो चैन से नहीं रहै। देखिए हमर दादा दादी भूखले है कन, जाइ छी हम खाय ला दऽ आबै छी चला के। ई जे मत की देख लेतै हमरा से दादा दादी के दै ला जाइ है तऽ फेर बाजे लगतै। हाँ हाँ दुनू लै लहले माय बाबू लै लहले, जाइ छी दल के दादा दादी के दऽ दै ला। पानी जे घर में खाय ला गेली त मर्दावा काय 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 करत रहैया। खाउ ना, खाय ले पी ले दे जा सारा में, आय खाउ तब ना देह में ताकत रहत, नहीं त हम लटुआ के मर जाब एकरा सब के टेंशन से, बुढ़वा बुढ़िया के शौक से। आ ई जुआन खाउ का एली टाइम खाली हमरा पाछे पड़ल रहैया। आय टुनकी वाला नहीं त हम खाइबो रे सारा दुआ खाइबो। आब जाके कनि पेट हौला भेलक, एक थरिया आरो खा लेबै, भरि ढेर कैस लेबै आ तब लड़ैमे मजा अयतै बुढ़बा बुढ़िया से। गे दाइ, गे दाइ, हमरा जेना बुझाय कि बोलते बोलते हमरा गैस्ट्रिक के बीमारी धऽ लेलक हँ। जादे बोलहो से लोग के गैस होई है। बेटा पुतहु ने धिकारे ये आ पोता कते माने ये। हैं? नहीं घोटा रहल है, नहीं खाए के मन करे है। खा लिया ने के कोन है दादी कोन है? बाबू रे केना के लड़की तो हमरा देखल को नहीं। दूर जो वो कल की नाम ले जा तू और देखो लेते तो आइ हम छोड़बे नहीं करती, आइ माइलो बैठती है ओकरा। बच्चा केहन बात तू बोले छ? अरे my बाप के लोग ऊपर लोग हाथ उठबे है, हैं? केहन नहीं बात तू गे बोले माय। छ? नहीं गे दादी बात छे नहीं कन हमर नहीं ये बात खराब है, बुझली कि नहीं? नहीं बाबू, नहीं है। नहीं, बहुत बेकार है हमर my बाबू। My बाप के बारे में लोग एहन बात नहीं करे। अरे माता पिता भगवान के समान होय छै, आ तेकरा बारे में तू एहन बात कहबी है, हैं? केना नहीं कहे बुझी त हम कुछ कह रहे छियै। एक टा तोला नंग लो छो, दादा दादी नंग लो छी, कहै छी हमरा दादा दादी माने आते द्वार लो छी आ हमरा जाके देखतो तोला नंग त मारैत रहैया, ये नहीं त, हैं? एक एक दिन मारते, दू दिन मारते, अच्छे चल दिन मारते त हमहूँ घुमा के मारबे कि नहीं? नहीं, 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 बाबू एहन बात नहीं सोचियो। अरे माता पिता भगवान के समान होय छै, आ ओकरा बारे में तू एहन बात बजबह, हैं? बुझाता कहियो नहीं सोचियो, इएह सब तोरा सिखलियो हम। अरे अतबे नहीं, सबसे पहिले जे सुबह उठे छा तो सुबह उठते मातर माता पिता के चरण पकड़ के हुनका प्रणाम कर। रे चुनलाल रे, रे चुनलाल रे, यहाँ द्वार पर में मारे छौ, यहाँ द्वारे। ए की बाजै छी तू? हैं बहुिया के बात करै छी? हैं मगिया हाथ बैठ गेल हन। तो बहू के बात नहीं करू, तोहर बात करिया, हैं? तोरा लागल ये बहू के झगड़ा करे रे। हमरा संग पोता बैसै छै, तू मना क्या करै छी से कह। मना करबै नहीं, अपने जैसा बना दे ओकरो। कते हम खराब करै छियै, कते करै छियै खराब? कखनो नीक बात सिखबै छियै। मैं तो बीड़ी पीते है, ओकरो सिखा देते बीड़ी पिए के लिए। मारबै ने थोपी। आ तू खैबी जो खाइ बाजे। छहक। तू न कर छै नशा बाजे। भरि दिन गाजा पी पी के अथी रहै छै, हमरा सिखबै छै रे। हैं? खबरदार ऐसा बात नहीं बोलियो। एक बेर तू हम बाजि सकै छै। हाँ जा। हम कतौ जाब लेबै? जा कतौ जा, मर जा। तू मर जा। ए, चल जा। हाँ, हाँ। तू तो बोले मर का दोगली कहीं के। तू ही घर के झगड़ा के जड़ छा सब में झगड़ा तू ही लगबै छा हमरा दुनू प्राणी में तू ही झगड़ा लगबै छा माय नहीं छा माय माय के झड़ छा तू चल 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 भाग भाग बाप एहन नहि देखलहुँ घर बेटाके। हे भगवान, की भऽ गेलै हमर बेटा के बुद्धि में? की ओकरा माथा में घुस गेलै? हाँ। जब तक बेटा कुमार रहे तब तक खाली मैं मैं जहाँ से आबै छलै मैं, आ जहिया से छोरा के शादी बियाह भेलै तहिया से तऽ हरदम बहू के पीछे लगल रहे, जहाँ बहू कहे सेहा करे। कनको माय के माय ने, बाप के बाप ने, गुदा ने, जहाँ से बात कहे। बुझा तो नहीं के बच्चा के की कसूर है कि दोनों प्राणी हरदम मिलकर मारैत रहे, हरदम मारैत रहे। यहाँ ना कि हमरा दोनों प्राणी लग में चल अबे हमर पोता कि दादा हा दादी हा जाइ छी रहब। ई कोनो गलती करे हमर पोता से ओहि खातिर बच्चा के मार मारे। हमरा दोनों प्राणी के ओते बात कहैत रहे। कोना को जियबै धरती पर हे भगवान, कोना जियब? कहली अहाँके नैहरे में हम छोड़ि दै छी आ काल्हि सुबह पंजाब वाला गाड़ी पकड़ के पंजाब चलि जायब, कोनो दिक्कत नहीं ना? नीक लगै है। बाबूजी गोर लगै छी, आर सब ठीक है ना? खुश रहो, खुश रहो, खुश रहो। भैया तरीके फुफा भी एले, फुफा एले, ओए ओए ना ना दीदी एले ना ना गल लगे छे फुफा। ठीक रह बौआ, ठीक रह, ठीक रह। गल लगे छे दीदी। खुश रह बौआ। कुलची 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 कुलची, ओए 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 ले आओ फुफा। एते तू खुश भऽ गेली बौआ रे, हमरा आर के देखले मारा तोरा अति हो जाए ने, खुशी हो जाए। बौआ रे। हाँ। कहलियो तोर दादा दादी ने नजर आबे हो? दादा दादी? हाँ। दादा दादी लो आए कन बथना पर हो फुफा। बथना पे? हाँ। से किया रे? मैं अच्छे झगड़ा होए ना तई के चलते। लबर लबर कथी ले लबर ना तो बजै छै रे। किया मारे छै बौआ के ये? शांत रहो ना। चुप हुआ। की बात भेल जते गोसा छियै? की भेल जते गोसा छियै? अहाँ सब कथी करे ले एलियै? जे काज ला ई उ काम से मतलब राखू। ए चुपू ना, किया बाजै छियै? की भेलै बौआ रे? किया नहीं रहे माय बाबू यहाँ? दादा दादी के बद झगड़ा को ले कन मैं अमन। कम बाजल करते लबर आने चुपू। हां, किया मारे छी धिया पुता के? लबर सटका ना है टुप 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 बजैया। समझलिए ना यो भैया? यो की बात है यो? समझाबै नहीं छियै भौजी के? हैं? देखू ने मान, एहि लफड़ा में हम नहीं पड़े ला चाहै छी, हम चुपिए रहे ला चाहै छी, नहीं बोलै छी आ बोलै छी तैयो बदनाम रहै छी। एक नंबर के मौगियाबा छी, एक नंबर के, तऽ किया बजबै? मौगी के खाइ छियै आ रहै छियै घर में। कथी के समझलिए मौगियाबा? ना? कथी के मौगियाबा है? है नहीं, सब दिना से मौगियाबे है, देखै छियै? अहाँ के मर्दावा छियै, उ मौगियाबा, मौगियाबे में एगो बेटा पैदा कर देलकै। ए हमरा तऽ शक्को होइया कि नैरे वाला होत कहीं बेटा। झटिए दे नहीं ओ फुफा हम आबै छै दल के दादा दादी के बजे। जो बजे ने। रे छोरा, बजे ने। देखै छ हमर बात ई कर फुट्टा कखुन तो नहीं करे, कखुन तो नहीं करे, खाली दादा दादी, खाली दादा दादी के पीछे ये पड़त रहे। केहन भऽ गेलियै ने महान एलै तऽ पानि तऽ कम से कम दियौ, दुश्मनो के स्वागत करे है। आगे कम माथा पर टेंशन छला कहाँ के बा बाबू के, जे हम ओते करे छलियै आ तभी आके दुनू बैठ गेलै माथा पर। ए चुप रहो, जाइए बैठू वहाँ, जाओ अंदर। आ बहिन रख दे यहाँ पर। हाँ, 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 गोदी में बैठा लिया, गोदी में, गोदी में। ये बोले के किया तमीज हल्ला रखने करै कम से कम। हम हल्ला करै छियै? हाँ, किया हल्ला करै छियै? हल्ला करब ना। हल्ला ओलिया करै छियै, कोन से लेन ए हां फुफा आले दी आ दादी सब दिना से ओने लाल। आई भैया ए फुफा आले। रुबर रुबर बाजै छी। गोर लगै छी। नीक रहू, नीक रहू। गोर लगै छी माय। बाबूजी गोर लगै छी। और सब ठीक है ना? हाँ पाहुन, हम ठीक छी। बैठू, बेटी तू बैठू। ठीक छ ना? हाँ माय, भौजी देखै छी कते गुस्सा से बजै, की भेलो अंगना में? नहीं ओकरा माय, बारे में बैठू। बात नहीं कर, नहीं कर ओकरा बाबूजी, बारे में बात। बैठती। भौजी बड खराब है, भौजी बड बजै है। आ देखक ना बुढ़वा बुढ़िया के किरदानी के तनी खाई कनी आगे कम लड़े छलै। हमरा अहाँ से अहाँ आब शांत चार रहू गो ना, भऽ जाउ ना, गेलै, अहाँ अपन आब काज लड़तै करू ना। नीक जकाँ। अहाँ अपन काज करू, अहाँ से हमरा नहीं मतलब है कोनो। अहूँ से हमरा कोनो मतलब नहीं है। छोड़ दी पाहुन, नहीं बाजू, नहीं ओकरा से मुंह लगा कि ओकरा से मुंह लगा। अरे अरे बूढ़ सास ससुर घर में है तकरा तक खाय ला नहीं पूछना हरी खाय ला नहीं पूछना हर आ हम ओकरा से मुंह लगबै छी अहीं के बेइज्जती हो नहीं लगाओ ओकरा से मुंह ई तो चाहे कि हम दोनों परानी कहिया मर जिए जे कि राज भोगो से ही चाहे है दुनू परानी हरदम मथानी पर बैठल रहै छी मुलुर मुलुर दोसर के मुंह ताकै छी ओहि हाथ छोड़ा के पोता लऽ जाके दे हाथ खाइ छी नहीं तो भूखले रहै छी हाँ चार गो कर कुटुम के आरो बोला लही आ त खिस्सा पिहानी करना तोर त आते हो खिस्सा पिहानी करे के धचिया ने तन निर्झमिया खिड़की करै छी अंगना में गोल कुटुम में तऽ कम से कम शांति से रह न भाई हमरो तबियत रे खराब टोलकी है वाला तू मुंह बंद कर के रह तोरा चपड़ी चपड़ी मारबो मुंह बंद कर के रह तोरा धुआ नहीं तब देखियौ ने संस्कार गोलू नाम चढ़ि के बढ़ि कोनो के जे चीज बजै नहीं है है पढ़ लिख के ये संस्कार सिखेलक अहाँके माय बाप अहाँ के आँय? कते संस्कार है कते अहाँ संस्कार के है? कते संस्कार है दुर्गा। जे हमरा घर में पंचायती करे ला आली पंचायती हम करेली ये हमर ससुराल है तो हम नहीं आओ आँय अहाँ जाइ छियै कि नहि अपन नैहरा एते हाल जाइ छियै लगे कि है नहि? ना तब बुढ़वा बुढ़िया के ले जाओ अपना हिया किया आ हुआ लऽ खिलावे जेबै यहाँ बना रहतै बना किया के। लऽ जात ई अहाँके बाप के संपत्ति लिखल है अहाँ के बाप के आँय? है नहीं है हमर ससुर के है अहाँ के ससुर है हमर के है के है कोई नहीं अहाँके देखबे नहीं करबै तऽ ओकरा कहाँ से अहाँके कोई अहाँ देखै छियै के देखे अहाँ खाय ला बना के दै छियै खाय लए बाबूजी अहाँ बताथिन ई खाय खाय लए ई हमरा दैये? नहीं दैया खाय ताय ले किया तोहर रहै दै बेटा छी? पता नहीं किया रहै दै छियै घर में बुढ़वा एक भगाउ नंबर घर के से। न घिनौना छै तू न कटौना छै दुनू दोगला दोगली नहीं बना दोगला दोगली छै दुनू तू ए भैया अहाँ केहन छियै यौ हम देखै छियै देखै छियै कनि पुतहु तऽ पुतहु आ बेटो के देख लियौ कनि देख लियौ बेटो के केना बजै है के बहुए के पक्ष लऽ कऽ उठे एको बेर कहै है कि हमर घरवाली गलत बजै है डाँटि दबार दै छियै नहि चुप मैं तू टेंशन नहीं कर छोड़ दे जेहने कर तेहने कर दही चुप ई कथी आयो बाप भैया रे टेंशन इधर नहीं कर सुनू, मैं के इधर सुनू ई जे ननमोनिया जे बजै है सुनू। एक रति का भुटिया अहाँ छौरी तऽ हिनकर बेटा छियै ई पराया घर के छै तऽ अहाँ तऽ दर्द बुझबै माय बाप के यौ कि अहाँ नहि बुझबै की बुझे पाहुने मान माओ से हम दोगले कुटनी है बापो से हम दोगला दैया के दैया केना आयो। बजै कनको लाज अलुआ हम दोगला छियै अलुआ हे, बुझे वाला छै तऽ किया ने मिला के रखे छह हम तऽ बहुते चाह से मिलबै ले कनिया नहि मिलै छौ तऽ हम की करबै? शांत रहू बाबूजी हाँ, आइयो भर दिन जाके गांजा पिए गाना मैं बीड़ी पिए है आइयो माय बाबू के दोगला दोगली कहै छै हे खबरदार अहाँ हमरा से के एक लफ्ज नहीं बोल सकलियै ए लबर सटकी ज्यादा अहाँ नहीं बाजू समझ गेलियै ना ए लबर सटकी करे त मुंह फाड़ दे अहूँ के फाड़ देब ए। देखबै। ए ए जा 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 ए हमरा या ए अहाँ कते मजा है कते मजा है हमरा घर वाली के मारे वाला ए, हट जाओ माय हट जाओ भाग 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 हमरा घर वाली के मारे वाला हाँ, मार भाई हमरा घर वाली के मार सारा धुआं दे हमरा घर में रख हमरा हाथ उठा लकवा तो लकवा धरा ए, हट। धरा ना ए, हमरा से बात करो हमरा से हमरा से बात करो हमरा से बात करो हाँ, हमरा घर वाली का कुछ नहीं कर सकते हाँ इहे इहे कुल्हाम है झटका देखै छियै देखै छियै ना ऊपर चल जा ए करेजा जुराई हो करेजा जुराई हो जुराई हो करेजा हाँ, जुराई हो करेजा बोल ना बेटा के आ पुतोह के मार खिलवावे ला दामाद के आ बेटी के बोला ले बचिया हाँ लाज लगबे नहीं करे है जो भाग तू भाग करम भाग, कैले भाग छियै जे लाज हमर बेटा नहीं शादी के। हमर बेटा नहीं भाग चल जाता नहीं करे केकरो लेके उड़ाल के लिए हां जे कुकरम करे छै हमरा लाज हो बेटा चल सारा वो धुआं बात कर हमरा पर हाथ चला त हम बढ़िया लग अरे बाबूजी कहाँ गेलखिन इधर सुनू ई घर में एकरा दुनू के नहीं रहे दिया आ जितना जर जमीन है सब दूसरा के नाम पे लिख के आ बेच दिया आ चलू हमरा साथे ये करबे बैग करबे। उठाओ एको गो बैग उठाओ अहाँ कोई किया कोई खाई ना जोहर गिरा के मार देबो हम निकालबे निकालबे, हाँ तोरा रे निकालबो से होश नहीं। दे, दे, हे निकाल, हट मोरे बहुत भोग बहुत बर्दाश्त करी निकल मार निकाल बढ़िया वहाँ से। सुतन की नहीं नहीं निकल भाग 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 निकल पंचायती जा। लकवा धराउ ना निकल रे नीक ना हो त बाजार खासुआ आई है नहीं दुनू चार खास जा यहाँ से देख लेबो ए, केस का भोगार करवा देबो दोगली के दोगली देखी ना जा यहाँ से ते बहक पोता तू हमरा विदाई दादी के साथ कि तू चलबे हमरा साथे जा लेबे लेबे जा तू मार मार की वाला जाओ ना। मोर लिया ओकरा साथे हां अइहा रे एको बार अइहा ना जो घर आइले के बच जा चल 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 भाग भाग नहीं रहो देखलखिन माय बढ़िआँ से समझेलियै तऽ नहि समझलकै आ एना जे बेइज्जती कऽ के समझेलियै तऽ तुरन्त समझ गेलै कहावतमे छै कि सीधी उंगली से जब घी नहि निकले तऽ उंगलीके टेढ़ कर लेल जाय एनाहिते एकरा सबके साथ करैके चाही पहिले अहाँके अहाँ नहि केलियै ताहि दुआरे अहाँ सबके दबा के रखने छल। इहे जे बात पहिले करने रहती रहा तऽ अहाँ सब एना नहि रहती रहा ई हालत में आइ। समझ गेलियै? चल दादी के उया देखी गे मैं बाबू हुलकी माले ही ई बात हुलकी मारे है दुनू, फेर लड़बै की? आउ ना इधर, देखै छियै चैला गतर गतर तोड़ देब अहाँ दुनू के। केहन बात लड़े के कहै छी? विचार में नहीं छियै। पीता में केकरा नहीं लड़ाई होइए। हमरो बीपी हाई भ गेलै, हमर घरो वाला के बीपी हाई भ गेलै। दवाई खा के हाँ अलियै ने, दुनू हाँ जी। प्राणी अखन। दवाई खाइ छी, बीपी वाला हाई भऽ जाइ है कन, कहली ताहि दुआरे की, तामस माय, रहै। गोर लागै छियनि। गोर लगै छी कि टांग खींचै छी? आइ के बाद हिनकर टांग उंग कुछो नहि खींचबनि, ठीके कहै छियनि। बाबू बाबू हो, गोर लागै छी। तू हट के रह, बहु के जन्मल छै, हमर नहि छै जन्मल। केहन बात करै छी, खत्म करू ना, जे भऽ गेलै से भऽ गेलै, आब दुनू के माफ कऽ दियौ। ए, ठीक है काली दादी, ठीक है काली। अब केनो चोल छिनाल है तो हमर बापे है ना। नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के वीडियो जरूर कमेंट के माध्यम से बतायब। दर्शक बंधु देख लेलिए, ई कॉमेडी नहीं है, ई घर घर के कहानी है। आइ काल्हि जे हर घर में बीत रहल है वएह चीज के हम फेरसँ अपने सबके जे समाज के कुरीति छै ओकरा देखाबऽ के कोशिश केलहुँ हन, ताकि एहि तरह के घटना नहि हेबाक चाही। हर घर में देखै छियै साउस पुतोह के एनाहिते मतलब टोनामानी होइते रहै छै, लड़ाइ झगड़ा होइते रहै छै, लेकिन बिल्कुल ई गलत बात अइ। दर्शक बंधु, घर परिवार जाहि परिवार में कलह होइ छै, जाहि परिवार में झगड़ा होइ छै, ओ परिवार परिवार नहि भेलै। अरे परिवार तऽ ओ छै जतऽ शान्ति छै, एक दोसरके साथ मेल छै, उएह परिवार स्वर्ग छै। तब अहाँ सबके हाथमे यऽ कि अपन परिवारके अहाँ स्वर्ग बनाबू चाहे नर्क बनाबू। ताहि दुआरे हम तऽ इएह कहब एहि वीडियोके द्वारा कि अपने सब परिवारके स्वर्ग बना कऽ राखू। जेहने अहाँके अपन माता पिता यऽ तेहने सासो ससुर माता पिताके दोसर रूप छथिन। ताहि दुआरे सब घर परिवारमे मिलजुल कऽ रहू। जे गलती एहि वीडियोमे, जेहन भाषा एहि वीडियोमे यूज केलकै हन पुतोहु, एहन अपने सब कखनो नहि करब। ई वीडियो में जे देखलियै हन एकरा मनोरंजन के रूप में लेब, एकरा दोहराबऽ के कोशिश नहि करब और माता पिता के समान साउस ससुर के अहाँ सब सेवा करू। इएह तरह के वीडियो देखबाक लेल हमरा चैनल से बनल रहब। फेर नया वीडियो लऽ कऽ बहुत जल्दी मिलब। इएह के साथ जय मिथिला, जय मैथिली।